प्यार में जात पात थोड़े देखल नहि देखल जाइ छै गे। प्यार में जात पात नहि देखल जाइ छै। हैं? हमरा आ बाप के जे छै खानदान में आँखि नहि आइ खायल तक होइ छौ। एहन हैं? दोसर के आँखि खेलही आ माय बाप के जे आँखि नहि खायल होइ छौ। बर्तन मजैत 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 हमर हाथ खिया के कम से कम 2 दर्जन बर्तन मजि के राखि देलियै, तैयो 2 गो बर्तन है बचल छै। आ झूठे के खाना बनबै के नाटक करैया, घरमे कोनामे घुसल यऽ। ओ छौड़ाके फोनो आयल छलै, हमरा लेटो होइया, घड़ियो अरे नहि। भेल बर्तन मजल किया हैत कि नहि हैत? हाँ भौजी सुनू ने। की भऽ गेल? दूगो बर्तन जे छै से धो ने जल्दी, हम खाना बनबै छी। भौजी हमर सहेलीके फोन आयल छलै, बुझलियै, हम आबै छी। कतऽ अहाँ जाइ छियै? कतऽ अहाँके उड़ल प्राण रहैया? हाँ हमर संगीके फोन आयल छलै। मतलब अहीं टा के एगो संगी और दुनिया में ककरो संगी नहि छै? अहाँ मजलियै ने 2 गो बर्तन, हम तऽ बर्तन मजि के हम राखिए खानो देलियै। बनाबी, बर्तनो धोई, झाड़ुओ लगाबी, अहाँ जन छियै। कै आदमी के खाना बनबै छियै? बड़का खाना बनबै छियै। आ ये 5 आदमी दूगो 7 बर्तन। आदमी खाय वाला छियै तऽ की काम करबै सब मिल के? 2 नहि गो रोटी खाइ छियै, कहै छियै 7 आदमी के। 2 गो रोटी अहाँ ने खाइ छियै और लोक ने की फूले सुनबै छै? तऽ अहाँ दुनू बर्तन माजि लिअ, हम आबै छी। मतलब हम अहाँके की, अहाँके नौकर छी की? बाप नौकर आनि कऽ देने यऽ अहाँके? हँ, जे हम सबटा अहाँके कऽ के दी? नहि, हम ये आबै छी। खाना ताना अरे देखू बनल? तऽ कतऽ भागल जाइ छियै। ऐ, खाना बनलो? खाना नहि बनलै। दू आदमी जे छियै तऽ कीर्तन करैत रहै छै दुनू। कीर्तन हम नहि करै छियै। देखियौ ने, बर्तन माजि कऽ चलि गेल, सब हमरे कहू। एक बेर बहिनके कहै छियै। आगे एतऽ जे तू जे कोन सहेली आबि गेलै यौ? ओ कोन सहेली? कतऽ जाइ छियै आब? हम पिंकी से मिलै लए जाइ छी। पिंकी आ पिंका करैत रहै छै भरि दिन। आइ दुपहरिया मे खाना के पिंकी बनेतै? बजबै छै। हैं? भौजी बनेतै। अच्छा के भौजी बनेतै, ठीक छै, तऽ कम से कम बर्तन तऽ तू हाथ बटा हम दही। बर्तन माजि देलियै भैया, 2 गो बर्तन भौजी आनि कऽ घरसँ हमरा राखि देलकै। तऽ अहाँ अच्छा, एक राखि आदमी देलकै, दू नहि बर्तन पड़ोसी से आनि कऽ राखि देलकै। झूठे के बर्तन गन्दा कऽ कऽ दऽ दैया हमरा माजै लए। मतलब तू कहै की चाहै छी? मतलब हैं? हम नचाबै छियै झूठे के, हम गारि पढ़ै चल छियै, घरमे। मारै छियै। चल। नहि भैया, हम आबै छी। चल घरमे की, अपन बर्तन धोइ कऽ तखन नहि जाउ, हम ठीक छै बर्तन ने? नहि धोब, हमरा नहि लेट होइया। नहि धोबै नहि, अहाँके कथी के लेट पढ़ल होइया? मोन लगैया ने, अहाँके घर मे काज करऽ के मोन लगैत रहैया, तऽ कथी करब? आ पहिले हमरा सुनू ने, कोन ऑफिस जाइके छै जे लेट होइ छै? हँ हमर संगी से ने जेबै बाजार। संगी जेबै। अहाँके काज देत? कथी बाजार से की लाबऽ के छै? बाजार से नहि, बाजार जेबै, लिपस्टिक लेबै। हँ तऽ हम आनि देबै, हमहूँ जा रहल छियै, बुझलियै? अखन लिपस्टिक आबि लिपस्टिक जेतै। अथी के कोन एतेक छै? ठीक छै, कोनो बात नहि, आब होइ छै। उमर भर छै तऽ लिपस्टिक अथी की करतै? तऽ हमर वला लगाबिते छै तऽ की करतै? अहाँ बला लगबै छी, अहाँ तऽ कथी छील भेलै? कऽ कथी राखि लै छी। मंथन कऽ रहल छथि तू सब? मंथन कऽ रहल छै। दू दू टा आदमी छै घरमे, एखन तक खेनाइ नहि बनेलकै। बाबू, हम आबै छी। कहाँ से? हम अपन संगी पिंकी से मिलबै। की हो गेलै? ओ ओकरा से ने कनि बाजार जाइके छै, कुछो अब देखी। सामान। खाना उना बना लेली? हँ, बना लेलियै। हँ, वएह बना कऽ राखि देलकै, खा लियै। देखी, कोई खाना नहीं बनले है? नहि बाबू, बनल छै, जाके एकरे? देखियौ अखन ने। नहि बनलै हन। बाबू, बर्तनो माजि के राखि देलकै। हमर देखै छियै, 2 गो बर्तन हमरा भौजी देख छै बर्तन। एक पड़ले। दूगो, दूगो बर्तन छै। कहलियै भौजी के माजि देबै, आबै छै बस संगी के। ये तऽ बेर बेर के छोरी लग के जाइत रहै छै गे। बाबू, आइ जरूरी काम छै बहुत। लिपस्टिक आनै लए जाइ छन, लिपस्टिक। बता। चुप या। आ जरूरी बाबू, आइ लिपस्टिक बहुत केना? जरूरी काम छै। अखन कुमारि बार में एते लिपस्टिक लेके ऐ, तू सब तांडव करबिही? की भेलौ गे? भाग, चुप। नहि किछु, हम आबै छी भैया, देखै छै? आबै छी बाबू, आबै छी बाबू। लट लट छोरिया कर। लट लट नहि करै छै, बुझला? एकर जे छै बियाह दान कराओ, नहि पढ़ऽमे मोन लगलै, नहि घरके काज करै छै। एखन तक खाना नहि बनलै। तोरा हमर बैठल छियै आँय, खोजिए रहल छियै, मिलते लड़ि बढ़िआँ लो सब। अपने में, ठीक छै ने? एक अपने में लड़ि लो फड़ गाड़ी। की कर जे हाँ? कोनो कहै लड़का, अरे ओहो दिन गेलै घंटा आँय? घर में नहि हर लेन घड़ी देन अच्छा पड़लै तब ने बजल भाग गेलै। छौड़ी चलि गेलन, बेटी चलि गेलन, भागि गेलन सामने में। एक बार भेलन नहीं है, डंडा लग दू डंडा दिए खींच कऽ। की करियै अब, जवान जहाने मारबै नीक लगतै? हाँ तऽ आँय? नहि तऽ जवान हमेशा जहान कोनो ने कोनो बहाना से जवान जाइत जहान के मारथी नहि आ मुँह काला कऽ के कतऽ चलि और गेल तब तक गाँव बड़ नीक। समाज लगत हाँ, कथी के मारब? सही तऽ कहै मुँह में छी। जाबै छै से सहिए मजनू के कहै बात छी। ओना देखी तऽ एक तरह से सही है। हमरा खाली हम हर बुझै घड़ी छी। खाली अथी करैत हाँ रहै तऽ छै। पक्षला पक्षला कनिया के हमर पक्ष नहि बुझल लिअ ने? कियो, हम अकेले काफी हैं? छी। बेटी पुतोह पर का ज्यादा काफी है, विश्वास तो छै आब ज्यादा बेटी पर उधर नहि। उधर हाँ ठीक तऽ हम नहि होई अकेले ठीक काफी नहि छी, ठीक छै ने? हम सहिए हम बात करै मानै छियै बात, छोरिया आबे है आज से बाहर तारा नहीं जाती। हाँ, आ पिंकी आके दिन जमाना खराब। बुझल नहि छै ओ छोरी के सब। बारे में मालूम है पता आँय? हौ, जरूरी नहि छै कि गलत के साथ में रहै छै तऽ हमहूँ गलत भऽ जेबै, बुझल? अहाँके ए, बात जरूरी विश्वास नहीं है यऽ, हाँ, लेकिन जहिया हैत कतेक ने, के तहिया कतेक के मुंह बंद कऽ देबही ओकरा आ जहिया संगे? हेतै तहिया बुझतै, हमरा कोन। ओहन तऽ नहि, हमरा बेटी पर तऽ देखै भरोसा छै? है देखै कि हमर छै केना बेटी एहन बजै नहि छै? हाँ, बड़ नीक बेटी छै, बड़ नीक बेटी छै, नहि तऽ हम खराब छी। खराब खराब नहि बात बात कर। जहिया हेतै ने तहिया हमरा नाम कुत्ता पोसि लिहेथिन, ठीक छै ने? ई तऽ दुए दे। हाँ। केहन छी आँय? लौ चाय बनाउ बनलै? चाय बनाउ? एकरा सबके एखन तक खाना नहि बनाबै भेलै, नहि किछो होइ छै। खाना बना अरे कऽ आगि तऽ झगड़ा लड़ाइ हरदम करबी तऽ केना होतै, केना होतै? आइ ई तऽ चलि ने नैहर हैं? बनाबू दुइये किया कप। चलि जाब कनि हेल्प नैहर? भेज दहक। किया चलि जाब नैहर? नैहरे जाय दुआरे छियै, एतऽ जे खटै छी। अरे, तऽ अपने मे केला झगड़ा करै छियै? नैहरे दुआरे जाय दुआरे। हमेशा तान अब भेलै नया उमंग छै हैं? हमर जवान नहि छै नया उमंग, हम नहि छियै ई जवान। तऽ आब अहाँके बियाह दान भेल। ओ बात पर मट्टी अहाँके डाल न, सासुर मट्टी गेल। डाल न। अहाँ तऽ काम धंधा करबै। लोक के देखियौ सासुर मे कतेक लोक के मान होइ छै, दान हाँ, होइ अब छै ई कतेक। ध्यान रख नहि, छोड़ी अहाँके गेलै तऽ कते देर में मौगी एतै बुझली, ज्यादा देर और बाहर राखत ने, रहनाइ। ध्यान राखि कऽ किछु नहि कऽ लेथिन, ठीक छै ने? अच्छा। हमर बात कहबै ने तऽ तऽ अहाँ सबके कनि मिरचाइ लागत। मौगी मुड़ार छियै, कनि अहाँ सैत के हमरा जहन रहत हम बाप हमरा कते सैत तखन। मियाँ रहितै तऽ एगो बात। हम किछु कहै छी तऽ उल्टा जवाब दै छनि, बेटा फुटे उठै छनि, ई फुटे उठै छै, तऽ हम की जो करबै? खाना बनूगा बुझले। खाना बनाबऽ सब हम बच्चा बिगा देबै, आगि ढारि बनाबू देबै। आ नहि तऽ चाहिए कनि लाबू पहिले। अही चाल पे यदि मारबै तऽ तू ओकर मारि के देखो ने, नहि बनतै अरे एखन कते चाय। मारपीट नहि केने छै छै, हम तऽ घर में घुमा के जब करबै आइ झगड़ा लड़ाइ घर पर सोचैत रहै छल। देखा हम तोरा बात कहि रहल छी, एकर बियाह दान करा करवा दे, बुझल ने? कते दिन जे छै झगड़ा करैत रहबै घरमे। नेंगरा के कहलिए हन, बात चलि रहल है बुझली, बात चलि रहल आ बात फाइनल होय तऽ हम बता की दै केना छी। लेन बियाह देन दान इस करबै से पहिले ये कहियो उड़ि जायत। कहलकै हन हम जाइ छियै पूछि के ये कनिया सुनू। हाँ। देखियौ की की नेंगरा नहीं कहू? है। हाँ। तो नेंगरे के जो भाई है ओकर सार है, कहलकै बड़ बढ़िया है, और बड़ तऽ नीक ठीक छै, लेन देन के बात कर हक तऽ अरे फेर ने लेन दूगो देन हिस्सा के बात पैसा करे तऽ से नहीं हमरा पहिले पास कोई में। बेटी से पूछथू। हाँ, तऽ बेटी से भी पूछे के कोन बात है? अहाँ तऽ बेटी उल्टे से जवाब पूछते, दै छियै। बेटी से पूछते। हमर जवाब उल्टा ओहि लागै छौड़ी छै के ने, कहबै नया हेतन तऽ ककरो बेटी कहते हम नहि करब बियाह। ठीक ओकरा छै पूछि के कखनो करबै। काल आज मना कऽ दै छै, मत सुन छै। हाँ। कनि मत देखियौ, थोड़े ने जे ई बाप कहै के बात छियौ नहि कनि मानतै, लेन बात देन नहि। ज्यादे मांगतै कोई दिक्कत जे नहीं है। हम कहै छै, आब तब कहै छै बाप बाप भाय का बियाह कऽ देत, हमे करू चढ़ै छै। ये ओनाहिते कहै छै सब बुझलियै? कहै हम हमरा बे बच्चा लेबर लेबर के बाबू देखाब छै। हाँ, तऽ ठीक छै, तऽ जहिया हमरा कहैत रहै। जहिया हेतन ने तहिया हमरा केओ किछु बहु की लगे बात सब चाय लऽ के आउ। चला चल। आइ जाइ छियै भौजीके कहि दै छियै अपन दिलके बात। भौजी हाँ। कतऽ छियै? भरि दिन घरेमे घुसल हम रहै जे छियै। भरि दिन घरेमे घुसल घुसल छी, काम करै छी, अहाँ जकाँ नहि बैस कऽ आराम करै छी, घुमल करै छी। हाँ। भौजी सुनू ने, बैठू ने। की बैसब, की कहै बैठू छी? ने। हमरा अहाँ जकाँ रहत तखन ने बैसब, की बात? बैठू ने भौजी, हमरा पैर दुखा गेल। हम घुमि कऽ एलहुँ टहलानी मारि कऽ तऽ क्या। भौजी सुनू ने, एगो बात कहै छी। भौजी हम एगो लड़का छै ने, ओकरासँ प्यार करै छी। सुनू ने, ओकरेसँ हम शादी करबै। बाबू भैयाके कनि कहियौ ने, मना लियौ। लाज लिहाज नहि हुए ओकर बाबू भैयाके कहबै? हम तऽ पहिलहिए कहै छलियै बुढ़ौराके आ मनसाके कि कतहु नाक कान कतहु कटाके आयत से। भौजी हम नाक कान कहाँ कटलियै? हम तऽ अहाँके समाद कहै छी ने। ओकर लड़का ई हमरा गाँवके समाज नहि कहला छै, बाहरमे रहै छै। आब बात बोले कनिया चाय बाप बना चाय। कहलियै दूध नहि छै, दूध आनलखिन। अब देख हम तऽ भुला गेलियै दूध के बारे हँ में। तऽ नहि बनलै चाय। आ कथी बैठ के हियाँ कऽ रहल छी? आ बेटीसँ पूछू ने। की भेलै? हम कहै छलियै हमर बातके विश्वास नहि होइ छलै, आब पूछू ओ ने। ज्यादा खर्चा कऽ के आबि गेल, इएह बात होतै। हँ तऽ बेटीसँ पूछू। की सब लेलही सामान? बाबू सामान किछो नहि लेलियै हँ। देख छ। बाबू सुनू ने। हाँ। अहाँ कहियौ हमरा तऽ नहि। बाबू। कथी कनकी मटकी करै छी? हम एगो लड़कासँ प्रेम करै छी, देखा ला। बुझलियै? हम ओकरेसँ शादी करबै। बाप रे गे, ओ लड़का ई के गाँवके शरम नहि नहि होय कि छियै, बाप एहन बात करै छी? ओ बाहरमे रहै छै। बाप रे कहै छलियनि कि हमरा पूरा भरोसा छल कि तू एहन नहि होबी। जहन कहै 10 दिनमे छलियनि चलिओ जेतै। तखन तऽ हमरा बातके कोनो विश्वास नहि आब भेलै ने। ये कनिया अहाँ तऽ सहिए कहै छै, ये शरम नहि होइ हो एहन कुकरम करे? शरम नहि भेलौ? आइ आजादी जते छोड़ने छलै ओते तू माथा पर बाबू चढ़ि गेल। हमरा ककरो शादी नहि करबै तऽ हम भागि जायब, मरि जायब, किछो कऽ लेब। मर मर लाजो लहाज अखने मारि देबो। लाजो लहाज छै कोनो? बाबू आ ताबू करे छ। कोनो लाज चहरि के लहाज बस। छै? हाँ? जरा बड़का तीर मारि के नीक भेलै। तीर मारि के। नीक नीक भेलै। चाय बनलै? आइ मनसो के नीक भेलै, मनसो ज्यादा चाय। सुतै छलै ने, नीक भेलै। अहिया दूध में चाय आनली? पी। कथी भेलै? बढ़िआँ। ऐसा बीमारी छै ने हो। मारू कहै छै, हमरा मारू ने। अरे चाय की पीबा, सब चाय तऽ हरा देलको छोड़िया। अरे चाय हरा देलकै तऽ फेर से बना ले गे। बनवा ले। हाँ, हमरे मारू। इज्जत हमही फिर जाए ना खाइ एक छियै, बार मारू ने। इज्जत चल जाए दोबारा नहीं आबी, बुझली ने? हमही इज्जत खाइ छियै। इज्जत मत बात के घुमाबऽ ने। बात के जहिया कहै पूछी अपना छै बस, ने, पूछी। तहिया केहन लागै छौ? गे हाँ? जो गे चाय बना जो। चाय बनाउ गऽ, चाय बनाउ गऽ। जखन कहै छलहुँ जे एहिमे नीच ऊँच कऽ कऽ बहिन आयत, तखन कते कर छलकै सब नीच। कथी बजै छै यौ? छौड़ी कोनो छौड़ा से फसल बुझली, कुकरम सब के। गे कथी कहै छै, कथी कहै छै? तहिया हम कहै छलियै ठीके कहै छै बाबू, हम केना छोड़ि शरम नहि बहुत होत? प्यार केना? करै छी, हम ओकरा लाज बिना नहि लाज रहब। ठीक है। लाज इम्हर लाज इम्हर इम्हर। हाँ? बच्चा इम्हर आ ने गे। पिंकिया सब तो जाने हो जाने हो भाई। कतऽ गेल छलियै अखन? हम ओकरेसँ मिलै लए गेल छलियै। अच्छा तखने झूठ कहलियै फूस के कहै छै पिंकी आके तखने हैं? कहलियै सब हमरा खाली मारै छियै गरियाबै के छै छौड़ा? नीक होइ छै। छोड़ा ई गाँव गाम के नहि छै, छोड़ा बाहर रहै छै। के नाम गाँव छै ने, के छै? ओकर बेटा छै। देखै छौ, लाब डंडा, ला डंडा ला। मारि गर्दन दे। के छै? नाम कथी छै? हैं, कहिया से की केना चलै छै? टुनुमा छै। टुनुमा छै, कतऽ के छै? बाहर रहै छै, एतऽ नहि रहै छै। कोन गाँव के? गाँव के छै से कहियौ ने यै, से कहियौ ने कोन गाँव कते के छै। कहिया से चलै छै चक्कर? 1 साल से। देखै छौ, नीक भेल मतलब अहाँ सब एक साल नीक से- भेल। मारू अते जे कहै कि हम जाइ छी मिले ला पिंकी के संगे आ छोरा के संगे पिंग आगे पंग रहै रहत तऽ अहाँके नहि रहत। मतलब 1 साल से तू हमरा सबके बेवकूफ बना रहल छै? हैं, हम 3 आदमी पागल छियै? हम भौजी कुछ तोहर जे कहै छलौ तऽ हम ओकरा जर मारै जवानी छलियै, घूमे गारि बात दै छलियै। अगर अहाँ ओकरा सबसँ पागल शादी तऽ नहि हम करबै तऽ अहाँ छियै। सब मरि पागल जायब। तऽ जर हम छियै। देख ठीक छै ने, हिनका सब मरि जो, मरि जो, मरि जो, मरि जो। मरि जो, नहीं मारही ना रे, मारही ना। मरि जो। जहिया हम कहै छलहुँ अहाँ मरि जेता सबके, ने? हैं, नीक 1 साल पहिले मरि जेता, ताते देर तऽ हमसब खुशी सब जीतू। ये ऐसे बनिया छोरा जोरे भाग जैते हम बुझती अपना केहन बेटिए छै, नहीं घोड़ा केहन छै? बेटिए नहीं और इज्जत प्रतिष्ठा आप जाइए तोरा ले। घर में लगे यार। तोरा ले तोहर बाप जे छौ अते मेहनत करै छौ, भाय अते मेहनत करै छौ, भौजाइ अते मेहनत करै छौ। भौजाइ तऽ किछो नहि करै सोचने छै। रही कि भौजाइ धूमधाम से तऽ अपना नहि बेटी के बियाह करब, जे गांव में क्यों नहीं केने होते तेहन करब। आय, हैं, दिमाग नहि छौ गे? हैं, मुँह तऽ खकड़ि कऽ सीधा एखन छोड़ा घरे पर छै। घरे पर छै तऽ जा जर जर तऽ की करियै? घरे पर छै तऽ की करियै? मिठाइ लऽ कऽ जइयै? हैं, घरे हमरा ओकरा से शादी करा दिअ। शादी करा दियौ। नहि तऽ हम मरि जायब। जहर एहने मारतै। बात छै लोग तऽ कहिते हमरा हमर बात हम मानी। लड़का खोजे ठीक छै ने, खोजे करै छलियै जाउ। करबै क्यों? आय, करबै क्यों तोरा? आ न जाने कोन जाइत पाइत है की है। आय, केहन छौड़ा है? के छै गे? पूछै छौ, जात पात कोन छै? अपने छै अलग के छै? केहन? अलग जाइत छै। देखै छी, देखै छी, मारि दहक, देखै छी। मारि दहक। हैं हैं, मारि शरम लिहाज कुछ नहीं देखल पता। प्यार में जाइत पाइत थोड़े देखल। नहि देखल जाइ छै गे, प्यार में जात पात नहि देखल जाइ छै। हैं, हमरा बाप के जे छै खानदान में आँखि नहि आइ खायल तक होइ छौ। एहन हैं, दोसर के आँखि खेलही आ माय बाप के जे आँखि नहि खायल होइ छौ। कनिया रस्सी ला, रस्सी ला। प्यार में जात मार पात नहि दिए, देखल जाइ छै। मार दिए छोड़िया के। मारि दहक, आब रस्सी अनै मारि छै, दहक। रस्सी जात पात नहि देखल जाइ छै एकरा, जात पात नहि देखल जाइ छै। हमरा खानदान में दोसर जात से बियाह करबै, हैं? मारि दियौ, नहि मारियौ, बुझलियौ ने? नहीं तऽ मल की करबै? पूजा करियै, पूजा करियै? हैं? हँ, की करबा कहो? हम तऽ कहै छियौ मारि दहक, आ नहि यदि करबाबऽ के छौ तऽ बनाबऽ दोसर जातिके, अपन दमाद बनाबऽ, पमाद हाँ, बनाबऽ, हाँ। बेटा बनाबऽ। जे हमरा चलल नहीं होत गांव में सब दूसर। एना चलल हेतै? हँ, एना नहीं चलल होत तऽ एना चलल होत, एना चलल होत। अरे मरद ही ने के, मरद ही ने। बचा। भौजी बचाओ, भौजी बचाओ। बिना बेटिए से अच्छा रहा। मतलब तू की चाहै छी गे? तू की हम चाहै ई छी? चाहै छियै जे आब जहन कऽ लेलकै तऽ की करबै, मारि देबै? हँ, तऽ दोसर जाति से बियाह करवा दिए तऽ ठीक छै, करबो। तऽ आइ आब से तोहर की बेटा मरि गेल करबै? छौ, तोरो सएह मरि गेल छौ, बुझले ने? ले कर जे करब। आब की करतै? ए, कतऽ चल? करबो, करबो। पूरा गांव में हल्ला कर दी छोरा। अरे नहि कहतै खन ओकरा मिर्गी आयल छी बात सुनि कऽ। आब की करथिन? हँ, मारि देथिन हथिन तखन तऽ अपने बेटी जेतन, अपने संतान जेतन। हँ, तऽ की चाहै छै? दोसर जाति से करबै की? आब की करथिन? एहिके अलावा हल छनि कोनो? हँ, नहि हेतनि तऽ दुनूके भगा देथुन, मन्दिरमे बियाह करा कऽ चुपे चाप अपन जते बात। अहाँके जे उचित लगा से करू। हँ, ये, हमरा ओझा के सएह नंबर उचित तम्बर हो? आँय, फोन फोन कर, बोला बोला जे तू छोड़ा खुश बड़ा रहबै वएह छनि बताबै, लेकिन तू हमरा लिए मरि गेला है, आइ दिन से तू हमर बेटी नहीं छै, एना बुझि ले जले। आब की करथिन? ना, एते आपका बस चला। अथी करथिन तऽ नीक से। हमरा खानदान में आइ तक एहन कोई करम नहीं केने रहे, बुझलियै? हैं, से ही कऽ देलक। जहिया कहै छलियनि तहिया तऽ ई हमर बात नहि बुझै छलै। छलियै कखने बोला रहल छै पप्पू जान छै तऽ मार हमरा विश्वास नहि है। की भेलै? सुन न। कथी? तू आबि गेलही? हँ। सुन, हम तोरा तऽ कहि देलियौ अपना घरमे। केकरा कहि देली? अपन भौजीके। पागली छी, हमर शादी बियाह लऽ गेलै टूटि जेतै। नहि, तोर शादी बियाह लागल छौ, तू एते नहि करै छी तू। तऽ तोरा से कह के हमरा की मिलतै गे? मारपीट करै छै घर पे बुला के, शादी बियाह नहि करबो तोरा से, हमरा लगल है। किया नहि करबी शादी बियाह हमरा से? तू कहै छली प्यार करै छी, तऽ शादी किया नहि करबी? कुछो कहले, हम नहि करबो, रिश्ता लगल है हमर, तोरा से की किया करबो? नहि करबी तू? ये किया इएह नहि करबी? गे ए, कथी डराव आइ कनको शरम देखियौ भेलौ? ने की बाजै छै। बता तऽ, कनको इज्जत प्रतिष्ठा देखली रे? हम अपना बेटी के साथ से कुकर्म केला लव तब कहीं हैं? वही आज के बाद जमाना में कर आइ फैसला करिए देथिन। फाइनल करू, फाइनल करू, जे छोड़िया आइ खुश है वएह में। ऐसा डा मारा लऽ के कथी लए घुमि रहल छी अहाँ सब? बियाह करबाबै छी बुझली। शादी तऽ कोनो कीमत पर नहि करब हमर शादी तू नहि करबह, तू नहि करबी। किया नहि करबै शादी? तुम शादी नहि करबी? हाँ, कह ले कह ले फिर ड्रामा कर, पहले बियाह करते जे करे को तो करिया ये। जल्दी करो खाली तऽ फेरो हम ड्रामा आइते नहीं तऽ फेरो देख बौआ, गांव पर मारि दो गांव घर में हमरा हमर इच्छा। इज्जत प्रतिष्ठा है। बियाह कर आ जहाँ लके आ जाए लिअ, दियौ। चुपचाप चल। हम ज्यादा ड्रामा नहीं चाहे छी करे तो रिश्ता पड़तौ। लगल एकरो से कऽ लेबै फिर रिश्ता एकरा लगल छोड़ि छै फेर तऽ जेतै। रिश्ता छोड़ हियां रिश्ता प्यार करबै में नहि सोचलियै। गई। आब तऽ जे रिश्ता लागल छै तखन तऽ कहलियै हम शादी नहि अपना करब। मुँह पर ढंग करै छी, झूठे के ढंग करै छी। नहीं तोरा जल्दी करू आ जल्दी जाओ एतऽ से। चुपके से निकल जो बस। ककरो पता नहीं काम लागे सब सामान। काम खत्म, डाल डाल। जल्दी कर रही ना। 4-5 बेर सिंदूर लगाई। सोचले रही के धूमधाम से चढ़ा के ताके साथ गाँव समाज के देखते हमरा चढ़ल जाय पर पर चिंता करै छी। छै ने। पर पर बैठे छी के लखन के बाल बुझमे बाप भैया मरि गेल केओ नहि यऽ छै ने। निकल जो जो। नैहरे में रह दियौ ना तऽ। सब चाटि देता। ए, हाँ जो चल जाओ। जो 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 जा, ड्रामा नहीं चाहिए, चल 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 हमरा गाँव से। फेर खाय।